इम्हर मनरेगा वाला में अहाँ सबके टोल में मजदूरी सब भेटलैया? नहि भेटल छै। हमरा आरके तऽ पति छलै राजमिस्त्रीके काम केने, ओहो छलैया केने, से ओहो पैसा सब बुड़ले छै, एबो नहि केलैया। कथीमे काज केने छलैया? ओहि पोखरि आरमे छलैया घाट बनबैके, से सब। घर लए भेटल छै? हँ। कते भेटल छै? 1,25,000। तऽ ओहिमे पूरा भेटलै कि घूसो लगलै? घूस लगलै 10,000। 10,000 लगलै। तऽ ई घूस के लेलखिन? वएह जे इंदिरा आवास देलखिन से। जय मिथिला, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिरर के चुनाव विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी में अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। एहि कार्यक्रम के लऽ कऽ हमसब पहुँच गेल छी मधुबनी जिला के अंधराठाढ़ी प्रखंड के शिवा पंचायत। शिवा पंचायत के ई वार्ड नंबर 4 छियै और एतुका किछु स्थानीय लोक सब हमरा सब संगे छथि। हिनका सबसँ बात करब और जानऽ के कोशिश करब जे वर्तमान जे मुखिया छलथि है 5 साल के जिनकर कार्यकाल रहलनि बेबी देवी, से कतेक काज हिनका सब लए केलखिन हैं और सरकार द्वारा जे योजना सब छै पंचायती स्तर पर तकर कतेक लाभ हिनका सब तक पहुँचलनि हैं। ताहिसँ पहिले जे लोकनि हमर सबके वीडियो यूट्यूब पर देख रहल छी, हमर सबके यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर दियौ और जे लोकनि फेसबुक पर देख रहल छी फेसबुक पेज के लाइक और शेयर जरूर करी। तऽ चलू हिनका सबसँ बात करै छी और जानऽ के कोशिश करै छी। की नाम छै काकी अहाँके? अनीता देवी। की सब काज केलखिन हैं मुखिया जी 5 साल? हमरा सबके तऽ किछु नहि काज केलखिन हैं। तऽ 5 साल में एकोटा काज नहि केलखिन हैं? हैया रोड सड़क बनेलखिन हैं झारखंडी वाला, बस ई एकटा सड़क बनलै है। हाँ। और 5 साल में ना एलथि है कि नहि अहाँ सबके स्थिति देखऽ लए केना छियै? नहि, किछु नहि देखै लए एलथि है। किछु नहि? घर लए पाइ भेटलैया? नहि, नहि भेटल है। पैखाना बनेने छियै? नहि, किछो नहि बनेने छियै एखन। पैखाना नहि छै अहाँके? नहि, नहि छै बनल। तहन फेर हम सब बाध बन जाइ छियै? हँ, बाधे बन जाइ छियै। ई जे पोल सब पर लाइट सब एना अन्हार लगा रहल है अहाँ सबके टोल, पोल पर लाइट सब नहि छै? नहि, पोल पर नहि छै लाइट, घरे घरे लोक लगौने छै। मुखिया जी के जाकऽ कहै छियै ने अहाँ सब कोनो दिक्कत? मुखिया जी सब की कहबै, मुखिया जी सब घरे में घुसिया लै छथिन तऽ की कहतै? के मने अहाँ सब जाइ छियै तऽ घरे में घुसियाल रहै छथिन? निकलथिन मुखिया जी तब ने कोइ कहतै, के जेतै कहै लए मुखिया जी के? सब जाइते नहि छियै। हँ। अहाँके की नाम है काकी? हमर नाम छै रामपरी देवी। की सब काज केलखिन हैं मुखिया जी 5 साल में? किछु नहि हमरा सबके देलखिन हँ। किछु नहि मने 5 साल में एकोटा काज नहि केलखिन? किछु नहि। राशन कार्ड छै अहाँके? हँ, राशन कार्ड छै। या कन्या सबके नहि बनल छै, 2टा के 3टा के बच्चा सब भेलै हन, एखन तक नहि बनलै हन। अच्छा, तऽ नाम नहि, फॉर्म तम नहि भरि कऽ देने छियै? नहि। तऽ मुखिया जी की 5 साल में की सब काज केलथि है? किछु नहि, हमरा सबके तऽ नहिए देलथि हँ। आब जकरा जिनका देने हेथिन से बुझतिहीन। तऽ पूरा टोल में अहाँ सबके किछु काज नहि भेलै 5 साल में? नहि, किछु काम भेलै हन। किनको किनको भेटलैया इंदिरा आवास, बहुत आदमी के। नल जल वाला पाइप लागल छै कि नहि अहाँ सबके? नल जल वाला पानि लागल छै मगर पानि नहि आबि रहल छै। कतेक दिन पहिले लगलै? साल भरि भऽ गेलै ने। साल भरि में एको दिन पानि नहि एलै? एलै, जे दिनमे बनलै ताहि दिनमे एलै, 2 दिन 4 दिन 10 दिन एलै आ तब बन्द भऽ गेलै। ताहिके बाद सब फेर कहियो नहि? नहि, साफ बन्द। तऽ अहाँ सब किछु दिक्कत रहै छै तऽ जाइ छियै ने मुखिया जी के कहऽ लेल? मुखिया जी के तऽ छथिन मगरौनामे, तऽ हमसब तऽ नहिए जाइ छियै। नहि जाइ छियै। किछु गोटे आओर छै तऽ हुनको सबसँ बात करै छी। की नाम छै काकी अहाँके? मंजू देवी। की सब काज भेलै अहाँ सबके टोल में? कोनो काम नहि। कोनो काम नहि मतलब कि एकोटा रोडो नहि बनलै? हँ, रोड बनलैया, रोड बनलैया, रोड बनलैया, रोड बनलैया, पाइप रोड बनलैया, नल जल लगलैया। नल जल में पानि आबै छै? नहि आबै छै, थोड़े दिन एलै तकर बाद नहि आबै छै। और की राशन कार्ड छै अहाँके? राशन कार्ड छै? राशन कार्ड छै। ओहिमे भेटै छै कोटा में? राशन भेटै छै, राशन। घर ला पाइ भेटल छै? नहि, नहि, नहि। तऽ मुखिया जी के जाकऽ कहै छियै ने अहाँ सब? मुखिया जी के कहै छियै तऽ कहै छै आओ तू ऊपरसँ तब ना, ऊपरसँ आओ तब ना। ऊपरसँ एतै तब? हँ। तऽ 5 साल में मतलब नहि मौका भेटलनि हँ या ऊपरसँ नहि एलै? नहि। तऽ अहाँ पैखाना बनेने छियै? नहि, हमरा पैखानो नहि अछि। पैखानो नहि अछि? सब गोटे अहाँ सब बाधे बन जाइ छियै? बाधे जाइ छियै। चलै छी, किछु गोटे आओर छथि। अहाँके की नाम छै काकी? बिंदेश्वरी देवी। की सब काज भेलै मुखिया जी द्वारा 5 साल? कुछो नहि। घर लए भेटल छै? हँ। कते भेटल छै? 1,25,000। तऽ ओहिमे पूरा भेटलै कि घूसो लगलै? घूस लगलै 10,000। 10,000 लगलै। तऽ ई घूस के लेलखिन? वएह जे इंदिरा आवास देलखिन से। के मुखिया जी? हँ, लेने छथिन। पैखाना बनेने छियै? कुछो नहि, नहि आयल ओहि सबके, कुछो नहि, खाली घरेटा। नहि बनेने छियै पैखाना? नहि। तऽ अहूँ सब सब बाधे बन पर जाइ छियै? सब बाधे बन। मुखिया जी के जाइ छियै ने कहऽ लए कोनो दिक्कत रहै छै तऽ? मुखिया जी देबे नहि करै छथिन तऽ की कहै लए जेबै? मने शिकायत लऽ कऽ जाइ छियनि तऽ की करै? एबे नहि केलै तऽ देबै हम की? ऊपरसँ एतै तब ने देबै। ऊपरसँ नाम देथिन तहन ने एतै? हँ, तऽ से मुखिया जी ने करथिन, जे करथिन से। जाइ छियनि तऽ सबके एके बात कि ऊपर से एतै हमरा, हँ सबके ऊपर से एतै तब ने देब। अहाँके भेटल छै घर ला पाइ? नहि नहि भेटल छै। नहि। पैखाना बनेने छी? नहि। सेहो नहि? राशन कार्ड छै? हँ राशन कार्ड छै। ओहिमे भेटै छै कोटा? हँ कोटा भेटै। कते किलो भेटै छै? जते भेटै छलनि तकर 5 किलो के दै छथिन आदमी पर। पूरा 5 किलो भेटै छै कि ओहिमे कमती भेटै छै? नहि नहि भेटै छै 5 किलो। हँ तऽ मने 5 फ्री वाला नहि, 2.5 किलो के 2 किलो मने दै छै। अब दुनू मिला के 5 किलो दै छथिन। गहूँम चाउर मिला के 5 किलो दै छथिन। 5 साल में एको बेर मुखिया जी एलथि है कि नहि अहाँ सबके? अबै तऽ छथिन, गाँवे के छथिन, मंगरौना के तऽ अबै छथिन ने, देखै नहि छथिन जे हँ फूस फास के घर छै। मने अहाँ सबके दिक्कत देखऽ लए आबै छथि कि नहि, कि अहिना आबै? हमरा सबके दिक्कत की देखतै, तऽ अपन घुरि फिर के चलि जाइ छै। एखन भोट काल में आबै छथिन? हँ एखन तऽ आबै छथिन, दूरे दूरे एखन आबै छथिन। हँ दिन में 10 बेर। अहाँके की नाम छै? इम्हर बबीता देवी। नल जल वाला लागल छै अहाँ सबके टोल में? लागल छै। पानि आबै छै? वएह पोरके खमा वएह 4-5 दिन 10 दिन एलै, तहिया से नहि एलै। ताहिके बाद से नहि एलै। आ इम्हर मनरेगा वाला में अहाँ सबके टोल में मजदूरी सब भेटलैया? नहि भेटल छै। हमरा आरके तऽ पति छलै राजमिस्त्रीके काम केने, ओहो छलैया केने, से ओहो पैसा सब बुड़ले छै, एबो नहि केलैया। कथीमे काज केने छलैया? ओहि पोखरि आरमे छलैया घाट बनबैके से सब। कतेक दिन पहिले केने छलखिन? पोरके अथी आरमे भेल छलै। पाइ नहि भेटलै ओकर? कनि मनि एलै आओर कनि मनि बाँकिए छै, नहि देलकै। तऽ जाकऽ कहलियै ने सब मुखिया जी के? की नहि कहलकै, धिया पुता काम आओर केने छलै, की नहि कहलकै, मगर ओकरा कोनो अथी नहि छलै। अपनो प्रॉब्लम से ओ परेशान रहै छलै, हरदम कहिते हैया आइ हैत काल्हि हैत परसू हैत, से सब। भेटलै नहि? नहि। आ ई पोल पर लाइट सब लागल छै अहाँ सबके? कुछो नहि लागल छै। अहाँके की नाम छै दाइ? भवानी देवी। वृद्धा पेंशन भेटै छै? हँ भेटैया। भेटै छै। कते? 400। 400 टका। और की सब काज केलखिन हँ मुखिया जी 5 साल में? किछो नहि, हमरा नहि बुझल जे हमरा आरके तऽ वृद्ध इन्दिरो आवास नहि देलक। घर लए पाइ नहि भेटल छै? नहि। पैखाना बनेने छियै? कि नहि। तऽ जाकऽ कहलियै ने मुखिया जी के? कहलकै तऽ कहलकै देब देब, देबे नहि केलकै, किछो नहि हमरा आरके दैया। कतेक दिन से जाइ छियनि कहऽ लेल? कतेक दिन से जाइ छियनि? कए दिन, पौरके तेसरे से कहलियै। तऽ नहि भेटलै? नहि। किछु कक्का सब सेहो छथि, हम हुनका सबसँ बात करब आओर जानऽके कोशिश करब जे मुखिया जी हुनका सबके अनुसार मुखिया जी कतेक काज केलखिन हँ। की नाम छै कक्का? मजेलाल राय। की सब काज भेलै मुखिया जी द्वारा 5 साल में? बुझियौ किछु नहि भेलै, एतऽ लूट खरो सबटा अथी भेलैए, कोनो नहि। एकटा नामके लेल एकटा रोड बना देलकैए आओर कोनो काम नहि भेलैए। इन्दिरा आवासमे ने एकटा किस्त दिएलखिन, ओहिमे सँ पहिले 20,000 रुपैआ राखि लेलखिन। अहाँके? हँ। अच्छा, तो 20,000 कथी लए? घूस? घूस, जे घूस दिअ। ओकर बाद कहलियै बच्चा आरके माँगि लेलकै, अहाँके 40,000 देने छलै आओर कहलकै जे 20,000 रुपैआ दिअ, लेलकै। बहुत छै एकदम, एहन चोर मुखिया नहि हइ तऽ सबसँ नीक। मतलब इंदिरा आवास ला पाइ भेटतै ताहि लए घूस देबऽ पड़तै? हर आदमीसँ लेलकै। हम 4 भाइ छियै, सब केओ वापस लऽ लेलकै। अखन हमरा ओहिमेसँ 3,000 रुपैआ एलैए, बाँकी छेबे करै पाइ। कहलियै हमरा नहि चाही इंदिरा आवास, नहि चाही किछु, अहाँ दियौ नहि दियौ, आइ दै छी काल्हि दै छै। रिश्तोमे समधि हेता, भाइ छलाह, आब बेटाके भेलहुँ तऽ कोनो से एकदम भऽ गेलै। किनको नहि, एकटा सबके छै, सबके शिकायत छै। अहाँ हरिजन टोल छियै, रामके छै, एहिठाम पासवान छै या माइली छै, सब जाति छियै अहाँके 8-10 टोल में जे छै से केओ नहि कहि रहल छथि जे पैखाना बनेने छथिन, तऽ एकोटा शौचालय नहि बनल छै? नहि बनलैए, नहि बनलैए, एको नहि बनलैए। अहाँ सब जाइ छियै ने मुखिया जी के कहऽ लए, शिकायत के लेल जाइ छियै तऽ कहै छै जे पहिले एहिमे अहाँके 5,000 रुपैआ लागत, तब 12,000 रुपैआ भेटतै, तऽ 5,000 रुपैआ देलाके बादमे 12,000 रुपैआ। ताहि दुआरेसँ हमसब नहि जाइ छियै। ओहियोमे 5,000 टका घूस देबऽ? हँ, पहिले घूस चाही। मने हर काज में घूस चाही। मुखिया जी के अहाँ बात छोड़ियौ, एतऽ सहाय जे छै एकटा लाला, ओहो आबिके कहै छै जे नहि अहाँ हुनका देलियै पाइ, हमरा आरके एकोटा पाइ नहि भेटल। की छथिन सहाय ओ लाला? सहायके हुनकर नाम नहि है, लेकिन ओ लाला छथि। कोनो अथी छै अहाँके मोबाइलमे छलै नम्बर, हम हुनकर नोट केने रहियै, तऽ कहलकै पहिले अहाँ हमरा पाइ दिअ। जे आदमी हुनका लालाके देलकनि मुखिया जीसँ लऽ के, हुनका इंदिरा आवास तेसरो किस्त भेटलै, लेकिन हमरा नहि भेटल है। मतलब बिना घूस के काज नहीं? बिना काज के नहि, नहि ओ ब्लॉक करा रहल छै, नहि मुखिया करै छै, कोइ नहि करै छै। देख रहल छी अहाँ सब जे कोन तरह से जे कहि रहल छथि, ई बहुत पंचायत में हमरा सबके सुनऽ लए भेटल है। चाहे ओ घर के आवास के योजना में पैसा भेटनाइ हो या शौचालय में, घूस पहिले चाही और ताहिके बादे अहाँके पाइ भेटत। की नाम छै बाबा अहाँके? रौदी राय। की सब काज केलखिन हँ मुखिया जी 5 साल में? कुछो नहि केलखिन हमरा सबके। अहाँके वृद्धा पेंशन भेटै छै? हँ, वृद्धा पेंशन भेटै छै। भेटै छै। और की काज नहि केलखिन हँ मुखिया जी 5 साल में? हमरा सबके कोनो काम नहि केलखिन हँ। इन्दिरा आवास जे दै छथिन से कहै छथिन 20-25 हजार रुपया हमरा घूस दिअ। अच्छा, सबसँ घूस चाही? हँ, सबके घूस चाही, सब जतेक छथिन सब घूस चाही। अहाँ सबके टोल में पोल सब पर लाइट नहीं लागल छै तऽ जाकऽ मुखिया जी के नहीं कहै छियनि? पे ओ घुसिया 1.5 लाख रुपया लेने छथिन ओ वार्ड पंच। अच्छा। हाँ। आ ई जे नल जल वाला नल सब लागल है तमे पानि आबै छै? कुछो नहि होइ छै सर, सबटा खत्म भऽ गेलै, खा पी कऽ एकदम समाप्त कऽ देलकै सब। कते दिन पहिले बाबा लगलै ई? ई तऽ अहाँके कम से 6 महीना यौ, साल भरि भऽ गेलै। साल भरि भऽ गेल अहाँके। नहि, कुछो नहि, कहियो नहि। ना। अहाँके की नाम छै? 10 दिन। हमर नाम बरिसलाल राय। की सब काज केलखिन हँ मुखिया जी पास? मुखिया जी किछो नहि केलखिन। ई रोड जे बनौलखिन हँ सबटा गिट्टी ईंटा सबटा सेग झरै छै। रोड जे बनौलखिन हँ कोन मेटेरियल दै छथिन? कते दिन पहिले बनलै ई? सालो नहि लगलै, जे साल लागि गेलै। हँ, हमरा एते उमर बीत गेल है, अखन तक इंदिरा आवास नहि भेटल है। तऽ जाकऽ कहै छियै ने सब मुखिया जी के? मुखिया जी कहै छै, कहै छै तोहर एहिमे सब मतलब एहिमे नामे नहि छौ, तऽ हमरा राशन केना भेटै छै? नाम नहि छै तऽ। मनरेगा वाला में अहाँ सबके टोल में ककरो मजदूरी भेटलै है पूरा लॉकडाउन में या ओहिके बाद? हमरा सबके तऽ नहि भेटल है, और आदमी के भेटल है तऽ भेटल है, लेकिन हमरा सबके किछु नहि भेटल। एको दिन का नहि? किछो नहि। जॉब कार्ड छै? जॉब कार्ड बनलै एहि बेर बनौलियै। बनलै, मजदूरी एको दिन नहि भेटलै? नहि। अहाँके की नाम छै? हरिलाल राय। की सब काज केलखिन हँ मुखिया जी पास? ए मुखिया जी तऽ इएह रोड सड़क जेना कहलखिन हँ तेना केलखिन हँ, कतहु केलखिन कतहु। 1 साल नहि भेलै ई रोड के स्थिति छै? हँ, एक साल भेबो नहि गेलै, एखन तऽ नहि भेलै 1 साल। अहाँ सब जाइ छियै ने मुखिया जी के कहऽ लए कोनो शिकायत? मुखिया जी के कहै लए जेबै तऽ लेकिन ओ कोनो चीजके बात मतलब थोड़ी मानै छै। एहि गाँव के छथि या कोनो के छथिन? तऽ लगे अछि तऽ नहि जाइ छियै अहाँ सब? ओतेक नहि, आब रस्ता पेरामे आयल तऽ अपन बातचीत भेल, नहि तऽ अपन नहिए कोनो। ओ एलथि हँ कि नहि 5 साल में एको बेर? कोन मुखिया जी एलथि हँ कि नहि अहाँ सबके टोल में देखऽ लए? मतलब 2 दिन 4 दिन हफ्ता में 10 दिन में 15 दिन में कहियो कहियो चलि अबै छै। ई मन अथी जे छै नल जल वाला नल सब लगलै ओहिमे पानि नहि आबै छै? मतलब कतहु अबै छै कतहु बिल्कुले नहि अबै छै। कते दिन पहिले लगलै ई? तऽ हमरा ये करीब 1 साल होय लगलो भेल जाइ छै। पानि नहि आबै छै? नहि, पानि नहि अबै छै। देख रहल छी जे स्थिति नल जलो के जे छै से लगभग इएह छै अमूमन हर पंचायत में। अहाँके की नाम छै काका? सोनेलाल राम। की सब काज भेलै मुखिया जी द्वारा 5 साल? मुखिया द्वारा से कुछो नहि भेलै अहाँके, खाली रोड ता खाली देखै छियै एना के गेलै, ओहो रोड हैया टूटि गेल छै। हमरा के टोल पर जाइ छियै चमरटोली, ओ रोड बिल्कुले टूटि गेलै, देखबै जाके सुबहमे पूरा छै टूटि फूटि गेल सबटा। ई टोल से लऽ कऽ अहाँ सबके टोल उम्हर छै, ओहियो में लाइट सब लागल छै कि नहि? पोल लागल छै, देखबै अंधेरे छै ने एखन तो। अच्छा, अहूँ सबके टोल अन्हारे छै? अन्हारे छै। अहाँ सब जाइ छियै ने मुखिया जी के कहऽ लए? मुखिया जी के कह देबै तऽ ओ फोन ओकरा कान से हटेबे नहि करै छै, तऽ की गप करबै? देखबै हैया आबै छै तऽ भागि जेतै ओन्हर। सुनै नहि छथिन? सुनै नहि छै। ई कोन टोल कहै छै काका? ई रायजी टोल भेलै। अच्छा, आर अहाँ सबके टोल उम्हर छै? चमरटोली उम्हर छै। सब मतलब कतौ लाइट नहि लागल? कतौ नहि लाइट लागल। अहाँ सबके उम्हर टोल में कोनो काज भेलै कि नहि? कोनो काज नरेगो वाला में जे खटलियै पाइ ताइ जे भेटतै से पहिले कहै छै जे 2000 रुपया उठेबऽ तऽ 200 रुपया तोरा देबऽ आ पाइ हम लऽ लेबऽ, तऽ ओहि पाइ लऽ कऽ की हेतै? तऽ ओकरा देबे नहि करै छियै काज। तऽ मतलब काज अहाँ केने छियै पाइयो लऽ लेथिन? आ कहै छै सएह इएह नियम छै। कते दिन पहिले काज केने छियै? ई जे रोड जे बनलै ने अहाँके हमरा आरके ई ब्रह्म स्थान छै चमटोली रायजी टोल धकेले, ताहिमे ई रोड बनलै ताहिमे 2-4 दिन काज केलियै। तऽ ओहिमे से सिर्फ अहाँके 200 देता, बाकी ओ लऽ लेथिन? हँ, बाकी ओ लऽ लेतै। किया से नहि पुछलियनि जे किया लऽ लेथिन? कहै छै जे अहाँ सब जे नहि खटै छियै ताहि दुआरे पाइ ओतबे अबै छै, ओ पाइ हम अहाँके 2000 रुपया 4000 उठतै तऽ एहिमे 200 रुपया देब अहाँके आ बाकी ओ लऽ लेतै। तऽ एहि दुआरे हमसब काज देबे नहि करै छियै जे लेबै। देख रहल छियै हम कहबनि कनि इंदिरा आवास आयल आ से मुखिया जी खा गेलखिन कि की केलखिन, कहलकै हैया एलै हैया एलै, बंद कऽ देलखिन, नहि आयल, नहि देलक। कते दिन पहिले आयल छलै इंदिरा आवास में नाम? 4-5 महीना मने भऽ गेलै, 4-5 महीना भऽ गेलै आ नहि देलक। देख सकै छियै लगभग जे छै से हर पंचायत के स्थिति अछि। हम कहबनि सहयोगी के कनि कैमरा पैन कऽ कऽ जे छै से रोड के स्थिति सेहो देखा देता, जे ई सब कहि रहल छथिन जे सालो भरि नहि भेलै एहि रोडके बनना। आओर जे स्थिति छै ताहिसँ ई अन्दाजा लगायल जा सकै छै जे कोन तरहे जे छै से रोडके बनायल जाइ छै या नाममात्र बस रोडके बना कऽ छोड़ि देल जाइ छै। आओर 5 सालके अगर कार्यकालमे काज अगर गिनायल जाय तऽ हिनका सब द्वारा इएह गिनायल गेलनि हँ जे एकटा ई रोड बनलैए। कनि चलि कऽ देखाबै छी अन्दर जे नल जलवला जे पाइपलाइन या नल लागल छै, लेकिन हिनका सबके अनुसार जे 1.5 साल 1 साल भऽ चुकल छै, लेकिन एखन तक पानि एहिमे एको दिन नहि एलै। तऽ स्थिति चलि कऽ देखाबै छी, ई नहि होइ जे बस खाली जनता बजलखिन हेँ। आ देख सकै छी अहाँसब जे नल जलके जे स्थिति छै ई देख कऽ अन्दाजा लगा सकै छी जे एहिमे कतेक पानि आबैत हेतै। जखन ई लगायल के ई स्थिति छै, हमरा लागैए ई सीधा ठाढ़ो तक नहि छै तऽ एहिमे पानि की एतै, आओर एहिमे जे नलो तक नहि लागल छै एहिमे कतेक पानि आयल हेतै साल भरिसँ, से अन्दाजा लगायल जा सकैए। देख सकै छियै जे घरक लाइटके जे इजोत छै ताहिके अलावा पोल पर जे लाइट छै से एकोटा पोल पर नहि छै। सहयोगीके कहबनि पोलके तरफ सेहो देखा देता कैमरा पेन कऽ कऽ जे एकोटा पोल पर लाइट अहाँके नजर नहि आयत। आओर ई जे जनता कहि रहल छथि से पूरा सच्चाइ छै जे एहिमे एकोटा पोल पर लाइट नहि छै, ना ही नल जल चलि रहल अइ सुचारू रूपसँ। आओर लगभग हमरा लगैए जे मुख्यमंत्रीके जे ई योजना छनि 7 निश्चय योजना में से एकटा अटल योजना जे हर घर नल का जल, तऽ हर घर नल जरूर पहुँच गेल अछि, लेकिन एखन तक जलके जे छै अमूमन हर पंचायतमे हमरा लगैए कमिए नजर आबि रहल अछि, जे जल कतहु नहि पहुँच रहल अछि, नल जरूर पहुँच गेल अछि। आओर रोडके जे स्थिति छै से देखबे केलियै। 5 सालके कार्यकालमे अगर इएह काज होइ छनि जनप्रतिनिधि सब द्वारा तऽ जनता किया अहाँसँ खुश रहत आओर जनता किया नहि बाजत माइक देख कऽ, कियाकि ओकरा हुनको सबके मौका पहिल बेर भेट रहल छनि अपन जे दिक्कत छनि तकरा सामने राखऽके। और हमसब लगातार जाबे इलेक्शन चलैत रहत, चुनाव चलैत रहत, लगातार हुनका सब तक माइक पहुँचाबैत रहबनि और हुनका सबसँ हुनका सबके बयान लैत रहबनि जे कतेक काज जनप्रतिनिधि सब अपन कार्यकालमे केलथि है। और आगुओ जे छै टाइमके इंटरवल पर हुनका सबके अपन जे छै ई बात बताबऽ पड़तनि जे कतेक काज ओ सब कऽ रहल छथि, जेहो नव नव जनप्रतिनिधि सब बनलथि हँ हुनको सब लए। लगातार मिथिला मिरर के माइक पहुँचैत रहत और जनता सब बातचीत करैत रहत। तऽ बनल रहू हमरा सब संग। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, अन्नाठारी, मधुबनी।